नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। आइ के वीडियो बहुत ही रोचक वीडियो बनऽ वाला यऽ, कियाकि चैती छठि के समय छै और चैती छठि के अखन हमसब वीडियो बना रहल छी। दर्शक बंधु, अखन हमसब घाट पर पहुंच चुकल छी और एतऽ ढोरबा जी, चूनालाल, फोपी, चुल्हाई और समस्त कलाकार छठि पर मना रहल छथि। हुनकर वीडियो अपने सबके देखाबऽ जा रहल छी। वीडियो के साथ बनल रहू और पूरा वीडियो अंत तक देखैत रहब। देख लिअ छी और घाट पर में देख लिअ छठि के रंग रूप में सब गोटे सजल छथि और छठी मैया के कृपा से सब चैती छठि कऽ रहल छथि। अखन झूनालाल, चूनालाल, चुल्हाई जी, साथ में फोफी जी और साथ में हमर अन्य कलाकार और ढोरबा जी सब गोटे छठि के रंग रूप में छथि। तऽ अखन हम सब घाट पर छी और देख लियौन सब आदमी चैती छठि मना रहल छथि। ढोरबा जी, की कहऽ चाहबन दर्शक बंधु के अपने? दर्शक बंधु के की कहबै, हिनको सबके कहै छनि कि छठि जे पर्व मनाउ, चैती छठि, और जे है मैया पर जे है जे किछु जे अपने मांगबै तऽ ओ पूरा करतथिन। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। हम अहाँ सबके इएह कहै लए चाहै छी कि जेनाहिते कार्तिक मासमे छठि होइ है तेनाहिते चैती छठि के मानल गेलै हन। तऽ यानी कार्तिक महीना के जेनाहिते छठि होइ छै तेनाहिते चैती छठि भी होइ छै और ओनाहिते हिनको भी मान्यता छनि। हाँ, हाँ, हाँ। और चैती छठि में भी जेनाहिते कार्तिक महीना में सब विधि विधान से होइ छै हिनकर पूजा पाठ, तेनाहिते ओनाहिते चैतियो छठि में चैतियो छठि में होइ छै सब नियम निष्ठा से एकदम, जेनाकि नहाय खाय, खरना, ई सौझका अर्घ, भोरका अर्घ, ई सब जेना कार्तिक मास में होइ छै तेनाहिते इहो चैतियो छठि में होइ छै। सब किछु एके भेलै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी। आइ देख रही कि हम चैती छठि केने छियै। अगर अहूँ सबके मन में श्रद्धा भक्ति या अगर चैती छठि करे के या तो जरूर करब, ओहो मन से करब, कियाकि जेहने ओ कार्तिक मास के छठ ओहने ही चैती छठि छै, ताहि दुआरे हर विधि विधान ओहने छै। तऽ अहूँ सबके मन में या तऽ जरूर करब। है कि नहीं चुनालाल जी? मन लागि रहलै ना, लगे ना कि वएह छठि छै। एकदम मन लागि रहल छै। चलू छठि के वीडियो रहतै और छठि के गीत नहि चलतै तऽ बिल्कुल सुना सुना भऽ जेतै, तऽ ताहि दुआरे एगो छठि के गीत भऽ जाय तऽ और चारि चांद लागि जेतै। और छठि के एगो गीत जे छै से अपने सब गेबै। काचही बस के बहंगिया बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय, बैना बलम जी का हरिया बहंगी घाटे पहुँचाए, बहंगी घाटे पहुँचाए, काचही बस के बहंगिया बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय, बहंगी बहंगी पूछे रे बाटोहिया बहंगी किना का के जाय, बहंगी किना का के जाय, तू ता आन्हर हबे रे बाटोहिया बहंगी छठी मैया के जाय, बहंगी छठी मैया के जाय। कतेक सुंदर सुनि कऽ आनंद आबि गेल। कतेक सुंदर लगै छै जब ई धुन बजै छै। ई धुन कोनो आनो दिनमे अगर चलऽ लागै तऽ बुझाइ छै जेना आइए छठि छै। ई पारम्परिक गीत हमेशा जब तक जुग जुगान्तर तक एनाहिते ई पारम्परिक धुन कहियो पुरान नहि हेतै और हमेशा बजिते रहतै। छठी मैयाके कृपाके जतेक वर्णन करी दर्शक बंधु ओतेक कम अइ। जेनाहिते कार्तिक महीनामे जेनाहिते छठ पर्व होइए तेनाहिते चैतियो छठिके भी मान्यता छै। विधि विधान नियम निष्ठासँ जे भी पर्व करै छथि हुनकर जे भी मनोकामना रहै छनि, मनमे जे भी रहै छनि प्रभुसँ माँगैके, सब पूरा होइ छनि। आओर अहूँ सब श्रद्धा भक्ति भावसँ नियम निष्ठासँ ई महापर्व छठि पर्व करू आओर छठि मैयासँ जे भी अपनेसँ माँगब जरूर पूरा हैत। फेर एगो छठि गीत सुनै मने नहि भरैया, बुझाइया जे छठि के गीत बहुते गाबै के मन करैया। हाँ, गेबै एगो छठि के धुने तेहन छै यौ। अच्छा। आ छठे पर्व नहि, इएह महीना में अपने के जे है दुर्गा पूजा सेहो भऽ रहल छै। जी जी जी। आ ए, की कहै छै अहाँके, हाँ, रामनवमी सेहो भऽ रहल छै। ई सब पर्व एके बेर टकरा गेलै। तऽ सब चीज के जे अपने सब जे है पूजा पाठ करू। देख लियौ दर्शक बंधु, रामनवमी, चैती दुर्गा पूजा और चैती छठि तीनू पर्व इएह महीना में छै। और तीनू पर्व के वीडियो अपने सबके A M film production YouTube channel पर में मिलत। रामनवमी के भी वीडियो सबके, रामनवमी के भी वीडियो मिलत, चैती दुर्गा पूजा के भी वीडियो मिलत और चैती छठ के भी हम सब वीडियो बना रहल छी। और अपने सबके A M film production YouTube channel पर में अपने सब बढ़िया बढ़िया वीडियो देखबाक लेल सब्सक्राइब करू और चैनल के शेयर करू, ताकि मैथिली मिथिला के वीडियो सब तक पहुँच पाबै और घर घर में बैठ के सब आदमी आनंद उठा पाबै। तो छठ के गीत अपने सब सुन। बेलबा के पात पर उगेला सूरज देव झाके झुके, बेलबा के पात पर उगेलन सूरज बाबा झाके झुके, हे करेली छठ बारतिया से झाके झुके, हे करेली छठ बारतिया से झुके झुके। रोजे स्वामी कहने वैसन स्वामी से उनके लागी, हम रोजे स्वामी कहने वैसन स्वामी से उनके लागी, हे करेली छठ बरतिया से उनके लागी, हे करेली छठ बरतिया से उनके लागी। हम रोजे बेटा बापा बने ऐसन बेटा से उनके लागी, हम रोजे बेटा बापा बने ऐसन बेटा से उनके लागी, हे करेली छठ बरतिया से उनके लागी, हे करेली छठ बरतिया से उनके लागी। तो दर्शक बंधु, अखन हम सब छठ के शूटिंग केलहुँ हन और छठ के शूटिंग केलाके बादमे काल्हि जाकऽ हम सब जे छै से एकरा रिलीज करब ए एम फिल्म प्रोडक्शन पर। और अपने के ई वीडियो बहुत ही सुंदर देखऽ के मिलत। पूरा छठ के जे गाँव घरमे जेना छठ महापर्व होइए जे ओकर सारा विधि विधान देखऽ के मिलत एहि वीडियो पर में। छठ महापर्व अपने सब भी घर परिवार में करू, कियाकि छठ पर्व केलासँ सुख समृद्धि, घर में शांति अबै छै और नकारात्मक चीज हटि कऽ सकारात्मक ऊर्जा अबै छै। तऽ दर्शक बंधु, अखन सब कलाकार अपन अपन लुक में अपन अपन रंग रूप में अखन सजल छथि और डाला लऽ कऽ कोसिया सब लऽ कऽ अखन घाट पर से अखन सब आदमी घर पर जा रहल छै। आ हर चीज छै, ई नहि कि सबटा अथी छै, हर चीज छै। देखा दिनु सर जी, देखियौ हर चीज छै, हर चीज बनेले, ठकुआ, भुसबा, कुसियार, नारियल, हर चीज छै। ई सब नहि देखे दर्शक बंधु के, कियाकि प्रसाद यहाँ दऽ एबा। तऽ दर्शक बंधु, अहूँ सबके प्रसाद खाइके होयत तऽ आबि जायब और अहूँ सबके प्रसाद मिलत। और देख लियौन झूना लाल जी के अपना से बड़का ई कुसियार के पकड़ने छथिन। यार उठेलिए रहब यौ। उठेने रहब। हाँ, इनका कुसियार बड पसंद छै, चै चलते पचिए छथिन। हाँ, और चूना लाल जी के देख लियौन, कलश पूरा कलश लऽ कऽ और बाबा बनल छथि। और सब आदमी अखन हम सब जे कहानी बनबै छलहुँ हन बाझिन के, बहुत ही सुंदर सा कहानी अइ और इएह बाझिन के कहानी के अखन हम सब शूट कऽ रहल छलहुँ हन। और बाझिन पर में एगो गीत दऽ दियौ। बाझिन पर में बहुत ही सुंदर स्टोरी छै और अपने सबके ई देखऽ के मिलत ए एम फिल्म प्रोडक्शन पर। तऽ दर्शक बंधु, चैनल से अपने सब बनल रहू और नीक नीक वीडियो एनाहिते देखैत रहू और ओकरा शेयर कऽ कऽ अपने भी आसपास और जे अहाँके सगी सम्बन्धी छथि हुनको तक पहुँचा, ताकि मिथिला मैथिली के आगे से आगे बढ़े, मिथिला मैथिली के प्रचार होय। और जेनाहिते भोजपुरी भाषा हर जगह गेलै हन, तेनाहिते मिथिला मैथिली भाषा भी हर जगह जाय और मैथिली भाषा के परचम फहराए। फेर नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्द मिलब, तब तक जाय के आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली, जय जय बिहार। बिहार।